स्थान बांग्लादेशक राजधानी ढाका। अवसर एकटा हाई प्रोफाइल अंतर्राष्ट्रीय सेमिनार। उपस्थिति पैघ पैघ कूटनीतिज्ञ, विदेश नीतिक विशेषज्ञ आ अधिकारी लोकनिक। ताधरि सब किछु सामान्य छलै, लेकिन जहिना स्क्रीन पर भारतक एकटा गलत नक्शा प्रस्तुत भेल कि पूरा हॉल में चुप्पी पसरि गेल। मुदा तखने तखने हॉल में एकटा बुलंद आवाज गूंजैत अछि। ओ आवाज जे प्रस्तुत भारतक गलत नक्शा पर तऽ आपत्ति दर्ज कैबे केलक, संगहि संग ओहि अंतर्राष्ट्रीय मंचक कूटनीतिक अपराधकेँ देखार कऽ देलक। संवेत में कही तो ओ बुलंद आवाज पूरा दुनिया के कहि देलक जे हम भारतीय अपन संप्रभुतासँ एकहु इंच समझौता नहि करै छी। असल में ई आयोजन छलै Bangladesh institute of international and strategic studies अर्थात BIISS द्वारा सार्क देशक क्षेत्रीय एकता विषयक संगोष्ठीक, आ ओ बुलंद आवाज छल भारतीय उच्च आयोगक द्वितीय सचिव पूजा कुमारी झा के। Here, Puja from Indian High Commission. The map of India depicted here is incorrect. Jammu and Kashmir is an integral part of India, and I think the map presented here is not correct. असल में मंच पर बांग्लादेशक पूर्व उच्चायुक्त अहमद तारिक करीम अपन प्रेजेंटेशन दऽ रहल छलाह आ ताहि क्रम में ओ जे भारतक नक्शा प्रस्तुत कयलनि से गलत छल। मने ओहि नक्शा में कश्मीर वाला हिस्सा प्रदर्शित नहि छल। से देख दर्शक दीर्घा में बैसल भारतीय राजनयिक पूजा कुमारी झा तुरंत अपन आपत्ति दर्ज करौलनि आ बिना कोनो संकोच के ओ अहमद तारिक करीम के टोकैत कहली जे प्रदर्शित कयल गेल भारतक नक्शा गलत अछि। जम्मू कश्मीर भारतक अभिन्न आ अभाज्य अंग छै। Here, Puja from Indian High Commission. The map of India depicted here is incorrect. Jammu and Kashmir is an integral part of India, and I think the map presented here is not correct. से अचानक प्रतिवादसँ मंच पर असहजता पसरि गेल आ स्वयंके घेराय देख पूर्व उच्चायुक्त अहमद करीम सफाई देबाक कोशिश केलनि। ओ कहलनि, ई नक्शा मात्र प्रतीकात्मक अछि आ ई वास्तविक अंतर्राष्ट्रीय सीमाके प्रदर्शित नहि करैत अछि। This map is for representational purposes. It does not accept, it does not project actual boundaries. लेकिन भारतक धिया पूजा चुप नहि रहली आ अहमद करीमक सफाई पर जवाब दैत कठोर शब्द में दोहरेली जे चूंकि ई नक्शा भारतक अखंडता के गलत तरीका सँ प्रस्तुत करैत अछि, तें ओ एहि तथ्यात्मक गलती के आधिकारिक रिकॉर्ड पर आनऽ चाहैत छथि। I understand, sir, but the Jammu and Kashmir part is an integral part of India, and it is misrepresented here. So I just wanted to point out. And you are from India? I am Pooja Jha, Second Secretary, Indian High Commission. Point is noted. Thank you. से थाकि हारि कऽ पूर्व राजदूत के झुकऽ पड़ल। ओ पॉइंट नोटेड कहि पूजाक आपत्ति स्वीकार केलनि। अब बताओल जा रहलैए जे बादमे ओहि गंभीर गलतीक लेल खेद सेहो जतौलनि अछि। अब ढाकासँ आयल ई वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल अछि आ पूजा के खूब वाहवाही सेहो भेट रहल अछि, जकर ओ हकदार सेहो छथि। लोक इंटरनेट पर लिख रहल अछि जे देशक हितक रक्षाक लेल एहने निडर अफसरक आवश्यकता छै। जनतब दी जे पूजा मैथिल धिया छथि आ ओ सीतामढ़ी जिलाक बथनाहा प्रखंडक पुरनहिया गामक मूलवासी छथि आ 2022 बैचक इंडियन फॉरेन सर्विस अर्थात IFS अधिकारी छथि। वर्तमान में ओ बांग्लादेशक ढाका स्थित भारतीय उच्चायोग में सेकेंड सेक्रेटरी के रूप में तैनात छथि। अपने लोकनि के मोन हैत जे पूजा वर्ष 2021 यूपीएससी सिविल सेवा परीक्षा अपन पहिल प्रयाससँ पास केने छली आ ऑल इंडिया रैंक 82 प्राप्त कऽ कऽ चर्चामे आयल छली। से आइ पुनः मिथिलाक ई बेटी चर्चामे छथि आ तकर कारण ई जे ओ दुनिया भरिके संदेश देली अछि जे जँ बात भारतक अखंडता पर आयत तऽ भारतीय आँखिसँ आँखि मिला कऽ सवाल करत। एहि मामला पर अहाँ की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।